सिंघाड़ा लेबै ये आबै जाइ जाउ, आबै जाइ जाउ, ताजा फल आ गेलै, ताजा फल लै जाइ जाउ, सिंघाड़ा आबै जाइ जाउ ए। कथी बेचै छियै हो? सिंघाड़ा लिउ, धराउ ने कनी। सिंघाड़ा? हँ। हँ, पहिले बोलू ने केतना लेबै तब ने। पहिले देखब तब ने लेब, ओहिना सूंघऽ लागू अहाँके। हाँ तऽ देखू। हाँ? देखू, देखू, देखू। पहिले अहाँके सामान देखब तब ने पाइ देब। देखू ने तऽ हम कहाँ कहै छी नहि देखू। एकटा बात हमरा समझमे नहि आयल, अहाँ तऽ हमरा घरे पूजा पाठ कराबऽ अबै छलियै, ई गाँवके अहाँ कहै छी जे मेन अहाँ पंडीजी छलियै हँ। दिन होय रात होय, ककरो घरमे पूजा पाठ सुख श्राद्ध जे होइ छलियै तऽ अहाँ अबै छलियै। ई सिंघोड़ा कहिया से बेचऽ लगलियै? अहाँ तऽ कह देलियै जे अहाँ पंडीजी वाला काम करे सिंघाड़ा के लड़की, लेकिन अहाँ ई लुक्खा पंडित के ई नहि गलत कह कहै छी जे ई गलत काज छी। जब ई खानाइ गलत काज नहि छै, फरनाइ गलत काज नहि छै, तऽ बेचनाइयो गलत हँ काज से नहि। लेकिन अहाँके कहै के मतलब इएह ने जे पंडीजी हो के ई फल बेचै। हँ। तऽ सुन ली, अहीं सबके कारण से ई माथा पर टोकरी उठलियै। हम अपना शौख नहि रहै टोकरी उठाबे के, बुझलियै? हमरा सबके कारण तब से। की आइए बियाह जे करबै छी अहाँ सबके, भरि रात बियाह करैली आ जखनी विदाई भेल तखनी सरलखका बुनिया कर कुटुम सब बच गेल। से अब मुश्किल से 6 गो रुपया जीत गई तऽ 7 गो, ओहे में हमर पेट भाँचल हैं। ए, सब जजमान सब रंग के होइ छै। हम सब कहियो नहीं 11 रुपया से कम देने होए। हाँ, कहियो 11 रुपया से कम कहियो नहीं देने होए। तनको लेट भऽ गेल जजमानी में हम आबै सब ला। अहाँ दलिदर नहीं छी। दलिदर बुझली? नहीं छी। जे कहै छी जे पंडित जी से पूजा पाठ करवा लेबै या ओकरा 11 हाँ, रुपया नहीं। कैला हम ओहन काम कर पंडित जी वाला सब धोछिया आ धोछबा जजमान जजमानी काम करा दै छी आ की कर, बिहान ले जाब दक्षिणा, परसू ले जाब। हमरा पंडित जी के रोजगार है, ओहिमे पेटे नहीं भरल तऽ हम बाप के आलुआ ला मोटरी ढोबा जाके शंख फूकब अहाँके दूरा से? कैला फूक? आइ हमरा दूरा पर शंख किया फूकब? हमरा अपने सएह के हम की करी, कुंभ के मेला से शंख आन देने छी, दिन रात फूकैत रहैया। हाँ तऽ पूजा पंडित में कला बोलबै छै पंडित जी के, लुखा पंडित जी कहाँ छै, आउ ने तऽ हाँ ललिया जजमान जेबै। एहे सिंघाड़ा बेच कऽ, एहे अनार बेच कऽ कतिया में 60,000 में अनार अछि देखिए। तऽ लेकिन अनार हम नहीं लेब पंडित जी। अहाँ लिउ चाहे नहि लिउ, हमे जानै छियै, हमरा अपने बाड़ी में पहिने पहिने दूटा बड़का बड़का अनार फड़लै, ताहि दुआरे नहीं ले। हाँ, हम सिंघोड़ा लेबै की? लेबै तऽ लिउ। जेना छै एहे फल बेच कऽ हाँ। 60,000 में नट्ठा पारी हम लेलियै। देखिए। तब हमरा आ पंडितारी से तऽ अहाँके एगो पैंटो नहीं किनाइत रहल। पंडितारे में ओहि फटल धोती रहै पोलिस्टर वाला, लिउ पंडित जी लऽ लिउ। पंडित जी। कहने सड़ल गाय बाबन दाना नहीं सुनू लेबै तऽ ने ठेका कहली आ एहि काज से पंडिताइन के कोनो दिक्कत नहीं ने? कल ला बेच कऽ लऽ गेली आ बच्चा रहल तऽ साँइ बाबा छील कऽ खा लेली, बेटो बेटी खाइ लए कोनो कुटुम्ब देली। हाँ, पाइ छै तऽ सब किछु होइ छै की। ये कोनो काम ओही करे में लाज नहीं छै, लाज बुझलियै? ओही से लाल काकी एक दिन हमरा कहैत रहथिन जे हम कहलियै काकी छटुआ बैगन हाथ से आनै छथिन, तऽ हाँ जे उ पंडीजी नहि छै लुक्खा, हाँ। से पंडीजी के देखलियै तरकारी के कारोबार केने। हम सब बिजनेस करै छी। तऽ छटुआ तरकारी जे आनै छियै मंडी में से? हाँ। आ? हाँ। देखियौ तऽ वएह शायद अहाँ से छटुआ बैगन आनले रहथिन। हाँ, हाँ। हाँ, छटुआ बैगन कचलका जे होइ छै से। तऽ हमरा कहल कि हम नहि विश्वास केलियै जे पंडीजी होत नहि होथिन, मतलब कि बैगन के अथी कैले बड़ नीक है, बड़ बड़ है, मोट मोट अथी मुरई या बैगन। हाँ तऽ बैगनो बेचै छी? हम सब काम करै छी। हम पंडितारे काम आब छोड़ देलियै रे, अपने पहिरबै 2000 के साड़ी। पंडीजी सुनू, एकटा बैगन हमरा पबनी के दिन दऽ जायब, हम तरुआ कऽ। एकटा कला 1 किलो हम दऽ जायब। ना, 1 किलो हमरा नहि पचऽ वाला छै। ना। हमरा खौसी भऽ जाइए। अच्छा। जे बात छै। सुनू ने, अहाँ सब जे बेटा बेटी के बियाह करै छियै, हाँ। 2000 के साड़ी पहिर ना करियै, बेटा के बेटी के बियाह नहि करियै, बेटी तऽ हमरा छिते नहि। करबै कहियो तब, चाहे कोनो जजमान के करबै। देखिए, अहाँ आलुआ बेचू पंडीजी, चाहे सुथनी बेचू। हाँ। बुझली? छठ में ओहो लेकिन- बेचबै, ओहो बेचबै आलुआ। तऽ बेचू, लेकिन हम अपना बेटा के जे बियाह करब हम्म। अहीं के बजाय। पंडीजी कहियो 11 रुपया से कम दक्षिणा देने हुए? नहीं। आँय? नहीं। 30 रुपये लगा दे। नहीं। लेकिन एगो रुपया जब अहाँ अबै छलियै हमरा घरे पूजा कराबे तऽ जाय के बेर 2 बेर हमरा के गाली दै छलियै, याद यऽ कि एगो नहि? रुपया बाकी है ने, जितिया के पालन करलियै रह। हाँ। आ 10 टका कोई बात देलियै नहीं। रह खुला। हमरा आधा किलो दऽ दिअ, 30 रुपये लिख। 30 रुपये? हाँ। अच्छा, हमर प्योर जजमान छियै तब तऽ। हाँ, वएह ने रे, अहाँ हमर कहियो पंडीजी रहबे करबै। हम कहियो अहाँके जजमान रहबे करब। तऽ कोनो धोछिया जकाँ हम बदला वाला नहि छी। जेकरा जे रहल है से छूट थोड़ी जाए जजमान। उहे ने। रे मर्दावा रहै छै, अखन हम पंडित जी छै, फल बेचै छै, ई से नहि होतै तऽ साड़ी पहिन कऽ हम रोड पर घुमबै ने, ओहिमे कोनो लाज? छजे पहिर के घूम सकै छी तऽ ने? चोरी नहि खाली करै छिना। हँ, चोरी नहि करू, ककरो चीज नहि बस चोरैयौ। की देखियौ, हे हे, उदासे नहीं पंडित जी। बेईमानी नहि करब, बेईमानी नहि करब, हम बेईमानी। रे पंडित जी से तऽ आशीर्वादो दिया में भर चिट्टान लिअ। खीरा उरा नहि लाबै छी? खीरा निकलतै तऽ भाइ बैसक्खा मे नहि निकलै। लाम ने। देखियौ, हम तऽ जानिते नहि छलियै, आब हाथमे जरूर आयब। कोन हे जजमान, देखियौ, अहीं ने लहल। कोन लाइन मे बैसै छियै? कोन लाइन मे? ओ हे छोटका नहि सोहाइ छी हमरा। देखियौ, पूरा है, बेईमानी नहि करब। कोनो बात नहि छै, दियौ, पानिमे धऽ दी। धऽ दै। की कहै छी जजमान? आइ तऽ हाटो पर भेंट होबै आइ। हँ, हाट पर रहबै। ठीक छै। तऽ आइ बैगन लै छी कि कटहर? बैगन न है, ना कटहर है। देखियौ तऽ हाथमे कथी मुँह आइ है देखबै? प्याज 80 रुपआ। प्याज हम आब छाती वाला प्याज रखने रह। देखिए, हमर ससुर ने सब सिंघाड़ा बिक बिका गेल। हाँ, सा खाइथिन बाबू। हाँ, खबै नहि तऽ। आ ले लिअ आधा किलो पैसा, चुपचाप आबै छी। हमर ससुर छी। हाँ। सुनू ने, हे, हम हाथे पर पाइ देब। उपेन के खबै और अहाँ उसीन दै छियै। बाप रे बाप, बाबू के केतबो किछो कऽ के देबै, छोटकी के बड नीक लगै छै काँचो रोटी, लेकिन हम केतबो पका के देबै तैयो हिनका। छठ में देखबै कते बिकतै। हँ हँ, बिकाय वाला चीज छै। ठीक है, जाइ छी। देखियौ ए, पंडित जी, लेकिन अहाँके सिंघाड़ा हमरे नहि, हमरा लेकिन बियाह श्राद्ध करायब तऽ हमरा बोलायब। हँ, श्राद्ध हम केकरा करायब? ससुर मरत तऽ। हाय, हमर ससुर अखने मरतै? हमर ससुर अखने तीन गो बियाह आइ करतै, ने जुआन छी। जा। हाँ, तऽ ठीक है, जाइ छी। ठीक, गोर लागै छी। खूब खुशी रहू। उसीन दै छी बाबूके, दियौ।